दोस्त। हाँ दोस्त। बियाह में इएह गाड़ी देलक अहाँके? हाँ यो दोस्त, इएह गाड़ी देलक। देखै छियै ने, इएह छियै डिस्कवर है, इएह देलकै गा। चढ़े के मन नहि लगैए दोस्त, अखन तऽ आब जानिते छियै। कैला? पेट्रोल के दाम आसमाने छुबने जाइ छै दोस्त, देखै नहि छियै? ओ तऽ देखबे करै छी सब दिन है ने। हाँ। दिन पर दिन बढ़ते जाइ है रेट। हे दोस्त, सुनै छियै अहूँ कहाँ ने बियाह करे वाला छियै? तऽ दोस्त हे, अहाँ ई बाइक नहि लेब। एना के अहाँ लेलियै बियाह में गाड़ी, हम नहि लेबै? यो लेबै, सुनू ने, अहाँ सिटी रिक्शा लेब ने, चार्ज वाला। हाँ। बैटरी वाला होइ छै ने, से लेबै। हाँ। हेतै ने दोस्त? बैट्रिक वाला? हाँ यो दोस्त, बड़ बढ़िआँ होइ छै। पेट्रोलो नहि दिअ पड़तै ने? पेट्रोल नहि दै लए पड़तै, ओहो भऽ गेलै। आ कतहु सटोमे चलि जेबै दोस्त, आ पानिओके नहि अथी या रौदोके नहि समस्या दोस्त। ऊपर से छतरी रहतै। हाँ, छतरियो रहै छै दोस्त। आ सबसे मेन बात अहाँके पेट्रोले नहि लगतै ने। हाँ दोस्त, आ रौदो देखै छियै कतेक छै आइ काल्हि। देखियौ ने, बाप रे बाप, एतेक गर्मी लगै छै ने। की कहब दोस्त, पसीना तऽ पूरे लागै छै, भीज गेल छै। दोस्त। हाँ दोस्त। पेट्रोल पेट्रोल कहै छै, देखियौ बुझाइए कोनो भाई साहब के पेट्रोल गाड़ी में कैसे ठिकाले सार कारी आदमी बुझाइए यौ, लगे है कारी लोहाट। देखियौ ना, आ चश्मा पहनने है एकदम हीरो वाला। दोस्त, ओकरो हमरे जकाँ हालत हेतै गा। गाड़ी तऽ देने हेतै ससुरारि में दहेज में, पेट्रोल दहुए ने आयल हेतै। सार ससुर जेठान कहने हेतै घरवाली जो कुछो लेने आबिए। नहीं, पोटरियो है यौ मोटरसाइकिल पर। हाँ, टांगल देखै छी वाह। हाँ दोस्त। दोस्त, देखियौ ना। हाँ दोस्त, ओ, दोस्त, ई तऽ चिन्हारे लगे जेना अपने गाँव के छियै। हैं? ओ मंगरेल नहि छल? ए करिकबा? हाँ, करिकबा। ए, उ छै यौ। हाँ, आर भरखर बियाह करलकै। इएह तऽ। आइ काल्हि मे आ गाड़ी लेलकै दहेज मे, आ पेट्रोल के तऽ ढौए नहि देलकै। एकटा सार कारिये छलै। पूरा। पूरे। आ ई रौद मे देखै छियै ने, और सारी सुच्चा ई कोयले जकाँ भेल जाइ छै। ई सार तऽ लोलिएबो करे है ने? हाँ दोस्त। तऽ लोलियाबा जरे बियाह केना भऽ गेलै यौ? लोलिया। दोस्त, भए जाइ है ने। सार मोटगर लेने हेतै कहीं। हाँ। पैसा? हाँ, देने हेतै ग। लेकिन आइ एकरा बाप से भेंट भऽ गेलै, देखै छियै ठेल गेलै। ढुआ देबे ने करलकै, खाली गाड़ी एटी देलकै। बाप रे। ताहि दुआरे दोस्त, घुसि गेलियै ने, देखै छियै नहि, नहि। दहेज मे गाड़ी लेला से की हालत हम नहीं होइ लेब। छै। हम हाँ। हम लेबो करते मोटरसाइकिल अहीं वाला, बड़ बढ़िया कहलियै अहाँ, हाँ। बैटिक वाला। हाँ। सबसे नीक लेबै। हम तऽ लोक के लहले में छौड़ा सबके देखलियै ने दोस्त, बियाह में गाड़ी गाड़ी तऽ देखियौ यौ, अरे एकर दासा देखै छी तऽ हमरा तऽ की ने की फुराइया। वएह तऽ कहै छी दोस्त, हम तऽ लहिए लहिए में लोक के देखिए ने ले ने कहलियै सार हमहूँ लए लै छी। ओ सार चिन्हार है ने? हाँ। तो बुझा अपना और सब पेट्रोल तेट्रोल मांगत, मुँह एनी में घुमा लिया। एह, पेट्रोल दै छियै हम दोस्त, पेट्रोल हम देबै। वएह तऽ तऽ। एते दूर नहि, से नहि। भरखर सुनलियै ग, आसमान सुनने जाइ छै। एको बूंदो नहीं दै के है। हाँ। चुबै छै ने टपे टपे। हाँ। तहिनंगो ने खसै ले देबै। बस। दोस्त, नहि देबै। सार के बियाह के बोझ हाँ, खियोर के होइले ने। हाँ दोस्त, है तऽ ठीके कहलियै, मुँह घुमा लियौ। घुमा लो। घुमा लो। घुम जाओ, हाँ, हमहूँ चिन्हबे घुमि नहीं करते। हाँ। है ना? हाँ। दोनों मितानी में घुम हाँ, जाओ। हाँ दोस्त। अरे बाप रे बा, कते रौद छै भाई, जो कारी भऽ जाब। आरो ठीक है ने रौद? बाप रे बाप, आर कते लोग छै। तेने है बैठल यो भाई, ठार ठार तेने बैठल है लोग। यो थाल थार ए थार ए। नहीं नहीं बाजू, हाँ, नहीं बाजू, नहीं बाजू मिता, नहीं बाजू। सार चिन्ह लेते ने तो मैं ले। हाँ मिता। थार यो थार थार सुनबे ने करे थाल। चुपू ने, चुपू ने। ये थार। ई सार तऽ अपना आरके गारि पढ़े है। गैर नहीं पढ़े हे मिता। ई सार करी के बाद हम धो देबे हम बिना सरफ साबुन लग। मिता, सार के ई भगवान ने जन्मौतिये सुपारी दए के पठैने हे, तोतलावा हे मिता। हैं? ताहि दुआरे सर कहिए ने तऽ थाल थाल सुनबैये। नहीं यो, ई गारि पढ़े है सार जान जान के नहीं छै सार। नहीं, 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 सार कहे है। थार। मिता, नहीं चिन्हलक अपना सब, एना एना घुमि जाइ छी मिता। हमरा बर्दाश्त नहीं हुए है मिता, है हम जाके हम इस सार के हम मुंह कान हम फोड़ देबे। थार। छोड़ियो देबै। देखी हे मिता। हाँ मिता। आब हम एहि सार के नहीं छोड़ब, हम मुंह कान हम फोड़ के अबै छी, अहाँ आते रहू, बुझ गेलियै? नहीं, मिता जेबे करबै। हमरा जा दिया, अहाँ माने रोकू तऽ देखै छी सार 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 कहै यार। कहै छी मिता, ई सार तोतलावा है। नहीं नहीं, हम नहीं छोड़ब सार के। थार। तरीकवा गाड़ी केना पड़ै छलै रो, एक तऽ सार मुंह हो कारी, ते पर चश्मा कारी, आ ते पर थार थार, एक फाट मारबो न साला। इन्फेल्ट निकल आओ। अरे बा इंसल्ट रो सार तरीकवा, मुंह देखने छियै ना में हैं? एक तऽ सार गाड़ी चढ़े के औकात नहीं, तो ठेल ठेल गेल बिया। केना आ ते पर से बजलै? थार थार थार। थार कह देलिए कि थार कह देलिए? फिर फिर तोरा मुंह फाड़ दियो। थार कह देलिएगा? तोरी कह दिया। तो थारे कह देलिए था। सर सार कह दिया, बरल बात बोलै छी तू। केना का बलल बात बोले हैं? तो तोरा तो तू हमरा के हल्ला केना करै छलियै? अरे तो पेट्रोल खरीद के लेके गाली के। पेट्रोल खरीद गेल तो तार त बियाह में तोरा गाड़ी ले ले भेलो आ पेट्रोल ले ले भेलो। कथू देबे न चलके तो तभी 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 करिए हैं? आ सार पेट्रोल तोरा ससुरे दे रे साला हैं, औकात नहीं चढ़ा के गाड़ी। पेट्रोल खरीद के लाता में तो करिए औकात कम भऽ गेलै हैं? एक तो सार मोलहा के बियाह भऽ गेलै उहे भारी, ते पर से गाड़ी देलकू तो और भारी, आ सार ते पर से चश्मा तो ओहो भारी, आ तोरा पेट्रोलो चाहिए। देखा हमरा चश्मा के इन्फेल्ट निकल। यार करी के बाद चुपचाप चल लो, सारे के फाट में मुंह फाड़ देबो साला। करी के बाद चुपचाप पहले सब गाड़ी ले ले आ जो, भाग जल्दी। तनी दे ना। कथी? तनी है, तनी है। कथी? पेट्रोल। अरे सर पेट्रोल सार तू भरा देने छी पेट्रोल, देखै छी कते महग है कि नहीं पेट्रोल। चुपचाप गेले चल, भाग भाग साला लोला। तनी दे ना हो। तड़िए दादा ना हो, चल तो जल्दी। ए सार जना हमहूँ पागल भऽ गेलियै, हमहूँ तोतराइ छी। आरो जो जल्दी जो। नहीं देबा। नहीं, जो जो जो, भाग भाग। तेल दिया। हाँ जो जो कर जो कर जो। तेल दाओ। हाँ तो जो ना देखले कभी घर बना कर रहबे जो। बात ले बा। सार करी के बा मोबाइल यह हटा के रखने, अब गाड़ी में पेट्रोल नहीं सार के। दबा। दिमाग में खराब लगा। ए रे साला करी के बा मुंह खराब हो से नहीं देखै छै, दिमाग खराब हो। मिता चलू, साला मत्था खा गेल यार ई तोतरा बा। अहाँके कहै छलू हम तोतला छै नहि लग गेलै। चल सार सार गाय पड़ै छै तऽ। अहाँ तऽ दिने खराब भऽ गेल। चल चल चल।